हैं नमती टोल या नमती टोल बेनीपुर प्रखंड के अंतर्गत आता है। और आपको बता दें जो आज मिथिला सेना द्वारा यहाँ पे एक बैठक का आयोजन किया गया है, उस बैठक का मुख्य उद्देश्य है जो पंचायत का जो विभिन्न तरह का समस्याएं हैं उसका समाधान कैसे हो। तो आइए आपको बात करवाते हैं मिथिला सेना के राष्ट्रीय उपाध्यक्ष विक्रम माधव शास्त्री जी से। जी जी माधव शास्त्री जी, सबसे पहले आपको जानकी न्यूज में स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद आपको भी और आपके जितने भी दर्शक हैं जो आपके न्यूज को देखते हैं सभी को नमस्कार। किस टाइप का मीटिंग आज हुआ है? अगर आप आज्ञा दें तो हम मैथिली में बोलना चाहेंगे। जरूर जरूर जरूर। देखियो, आइके हमर सबके एतुका मीटिंगके बहुत उद्देश्य छलैए। सबसँ पहिल बात जे ई बेनीपुरमे हमर सबके पहिल मीटिंग अछि और बेनीपुरके जे समस्या छै और स्थानीय जनता जे एतुका छथि हुनकर की एकटा माइंड सेटअप छै और की हुनकर विकासके प्रति जागरूकता छै, से सब चीजके समझैके लेल आइ हम नमती टोल पर आयल रही। एतुका किछु नौजवान साथी छथि, हमरा साथे जुड़ल छलाह बहुत दिनसँ और एक पंचायतोके साथी सब, तऽ हम कहलियै आओर कतहु बेनीपुरमे जाय तऽ हरिपुरेसँ प्रारम्भ करबाक चाही। तऽ हरिपुरमे ई नमती टोल पर हमसब एलहुँ और एतुका बहुत साथी सबसँ भेटो भेल, सदस्यता अभियानो चलाओल गेलैए और अहाँके जे छै से स्थानीय समस्या सेहो सुनबामे आयल है और बहुत रास सुनी समस्या हमसब सुनलियै जे सुनिकऽ अत्यन्त दुखी छी और अत्यन्त एहि चीजसँ आक्रोशित सेहो अपना आपके महसूस कऽ रहल छी। कोन टाइप के समस्या छै? समस्या जन सरोकार से जुड़ल, जाहिसँ मनुष्य सबसँ पहिले हम बुझबै मानवाधिकारके समस्या। मानवाधिकारके लेल ई जरूरी छै शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार। अगर ई चीज नहि भेटै छै लोकके, रोजगार मानि लिअ हम कहब हमर बिहार पिछड़ल छै, हमर मिथिला पिछड़ल छै, हमरा रोजगारके दिक्कत छै, ई बात हम मानि सकै छी, लेकिन शिक्षाके कोन हमरा दिक्कत छै? शिक्षाके किया कमी भऽ रहल छै? स्वास्थ्यमे किया हम जीवैयोके अधिकारी नहि छी? हमरा सुइयो दबाइ नहि पड़बाक चाही, तखनो हमरा अधिकार नहि अछि। ओकर बाद शिक्षामे आंगनबाड़ी बंद, मिडिल स्कूल, प्राथमिक विद्यालयके कोनो पते नहि आओर कोनो व्यवस्थे नहि। एनामे आदमी कोना जीव सकैए? एनामे तऽ वएह पशु जेना चारा खाउ आ जीवू, सएह स्थितिमे एतुका लोक जीव रहल छै। सुनलियनि उपाध्यक्ष छलखिन जे केहन तरह के पंचायत स्तर के समस्या आबै छै। तऽ हमरा संगे एहि पंचायत के पूर्व मुखिया गयासुद्दीन मुखिया जी छथि। और कहू तऽ एहि पूरा बेनीपुर में हिनका से पैघ समाज सेवी नहि भेटत। ओ बाढ़ि अयलै तैयो आ कोरोना अयलै तैयो एहि क्षेत्र में यदि केओ नेता घर से बाहर निकालि कऽ जनता के लेल काज केलकै तऽ ओहिमे एकमात्र नेता छथिन गयासुद्दीन जी। सर, अपने एहि मीटिंग में आबि कऽ मतलब शामिल भेलियै हन, केहन लगलै, की अनुभव भेटलै एहि मीटिंग में शामिल? जी नमस्कार, आपके सब सदस्य को, व्यूअर को बधाई, धन्यवाद। मिथिला सेना का बैठक किए थे ये युवा नौजवान को, वही में हमने जो महसूस किया कि लोगों के अंदर क्षमता है, ऊर्जा है, एक ललक है लोगों की समस्या सुनने की, लोगों की समस्या निदान करने की। तो हम ओहिमे इहो देखलहुँ कि काफी ऊर्जावान साथी सब छथि। सब इन लोगके विचार भेलै सबके कि गाँव बाय गाँव हमसब बैठक करब, समस्याके संकलन करब, संधारित करब, फेर ओकरा बाद वरीय पदाधिकारीके जाके वार्ता करब। ओ समय सुधार करथिन, समस्याके निदान करलखिन तऽ ठीक छै, आओर समस्याके निदान नहि करलखिन तऽ चाहे प्रखंड मुख्यालय हुए, अनुमंडल मुख्यालय हुए या जिला मुख्यालय भेलै, सब समस्याके लऽ कऽ ईसब आमरण अनशन करता, आम जनताके हितैषी योजनाके आओर ओ समस्याके निराकरण करता। अगर एहन भऽ जाय तऽ बड़ी नीक बात छै, उत्तम बात छै। हम सबके पूर्ण सहयोग छथि, हिनका सबके आशीर्वाद छथि आओर नीकसँ काज करैत हमरा सबके दुआएं आशीर्वाद मिलो के साथ। की नाम भेलै अहाँके? हमर नाम विक्रम कुमार झा छी आ मिथिला सेनाके मधुबनी जिला प्रभारी छी। विक्रम जी, अहाँके जी जी। विक्रम जी, लगातार अहाँके मीटिंग भऽ रहल छै या बेनीपुर में शुरुआत कयल गेलै हन? जी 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 बिल्कुल। एहिठाम जे छै सबसँ पहिले तऽ कोनो भी संस्थान चलै छै तऽ ओकर विस्तारीकरण होइ छै। जखने विस्तार हेतै, जते ज्यादासँ ज्यादा विस्तार हेतै, ओते ज्यादासँ ज्यादा जे छै से ज्यादासँ ज्यादा पर समस्याके जे छै से निदान हेतै। एहिठाम जते साथी सब छथि, तिनका सबके जे छै से बुझियौ एकटा सहयोग कहि सकै छियै। हमर पूरा टीम आयल छलै आ केलकै हन आ एहिठुमका जे स्थानीय समस्या छलै सेहो सुनलियै हन। कोशिश रहतै जे जेना ई सब जे छै से करथिन, जे साथी सब छथिन, ओहि हिसाबसँ हमर सबके सहयोग रहतै आ एहिसँ जुड़ल जते पदाधिकारी छथि या जनप्रतिनिधि छथि, हुनकासँ सवाल करबनि आ समस्याके निदान करैके कोशिश करबनि। सुनियन और हम अहाँके बतायब और अहाँ आइ जे मीटिंग भेलै हन ओहिमे जुड़लियै हन जी जी जुड़लहुँ। केहन अनुभव लागल? बहुत सुन्दर और बहुत बढ़िआँ लागल। और भाई सब छथि नयामे जुड़लखिन हँ, हमर नाम अमरजीत दास भेल नमस्ते सर। और बहुत सुन्दर लागल, हमसब समर्थनमे हुनकर साथमे सपोर्ट रहबै, कोइ भी कार्यक्रम हेतै ओहिमे साथ रहब और जे भी कुछ हेतै बहुत सुन्दरसँ करैके छै, एकजुट एकजुट भऽ के काज करैके छै। तऽ आब जे अहाँके प्रभाव हिनकासँ प्रभावित भऽ कऽ सदस्यता लेलियै हन, आब अहाँके विभिन्न तरह के प्रभार ये सेहो बनेता, तऽ की आप पंचायत स्तर पर एहन तरह के आप जेनाकि आबि कऽ उपाध्यक्ष महोदय, राष्ट्रीय उपाध्यक्ष महोदय अहाँ सबके सिखेले, अगिला पंचायत में जाकऽ आब अहाँ ई काज करबै ने? बिल्कुल बिल्कुल, साथ में रहबै, सपोर्ट में रहबै, जे भी काज हेतै हुनकर जे छै से आगे देखबै, कोइ क्रिया करै से काज हेतै। संगे गाँव घर के जे समस्या हेतै उठेबै। बिल्कुल बिल्कुल, एक साथ मिलके सब गोटे मिलके काज करबै। चलू, की नाम भेलै अहाँके? हम मिथिला सेना के संस्थापक सह राष्ट्रीय प्रधान सचिव प्रदीप मैथिल छी। जी प्रदीप मैथिल जी, आइ अपने के एतऽ मीटिंग भेलै, पहिल मीटिंग छै बेनीपुर में और ओ नमती टोल पर भेलै हन, केहन अनुभव रहल एतुका जनता सबसँ जखन मिललियै? देखियौ, एहिठाम जे मीटिंग आइ पहिल मीटिंग भेलै हन, एतऽ जे छै से हमसब एकटा सदस्यता अभियान के लेल आयल छी, लेकिन एतुका जे छै सिचुएशन जे हमसब देखलियै एतऽ बहुत निंदनीय सिचुएशन छै, जेकि आइके दिनमे हमसब शिक्षा, स्वास्थ्य, सड़क, रोजगार आओर कला मिथिलाके लेल जे लड़ि रहल छियै। 2019मे हमर मिथिला सेनाके जे छै से जन्म भेल रहै आओर हमसब शिक्षा स्वास्थ्यके लेल जे लड़ै छियै आओर लड़ैत रहबै, ओहिके सन्दर्भमे जे एतऽ देखलियै कि छोट छोट बच्चा आइके दिनमे जे मतलब कमसँ कम आँगनबाड़ी स्वास्थ्य केन्द्र होइ या आँगनबाड़ीमे पढ़ाइके लेल जे बच्चाके हम भेजबै ओ सुविधा एतऽ नहि छै। ओहिके लेल जे छै से ग्रामीण सबके मीटिंगमे बुलायल गेल रहै, जाहिमे कि सब समस्या सुनल गेल रहै। एहिमे हमसब मिथिला सेनाके सदस्य आओर पूरा टीम जे मिल कऽ एहिके लेल हमसब आवाज उठेबै। अगर मुखिया या सरपञ्च या वार्ड मेम्बर अगर एहि बातके जे छै से आगू तक पहुँचेलकै तऽ ठीक छै, अगर आइ पाइदी अगर नहि पहुँचेलकै ओहिके लेल हमसब प्रखण्ड स्तर पर जाकऽ प्रखण्डमे जाकऽ एहिके आवाज उठेबै आओर अनशन सेहो करबै आओर ओकर जे छै से हमसब कोनो समाधान करबै। अपने तमाम श्रोता से कहऽ चाहब, जतेक आदमी एखन जानकी न्यूज देख रहल छी सब आदमी के कहब, देखलियै ओजुका मीटिंग जे छै मिथिला सेना द्वारा। मिथिला सेना एखन देखबै लगातार सोशल मीडिया पर अहाँके एक्टिव देखे के भेटत, या दरभंगा जिला के बात करू या फिर मधुबनी जिला के झंझारपुर क्षेत्र में विभिन्न तरह से ई सब सक्रियता देखबै छथिन आ विभिन्न मुद्दा के निर्भीक भऽ कऽ उठबै छथिन। तऽ यदि अहूँ सब जे देख रहल छी और मिथिला सेना के सदस्यता लेबऽ चाहै छी तऽ अविलंब जुड़े, मिथिला सेना के सदस्य से संपर्क करे और हमर जानकी न्यूज के यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम पर जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दे, फॉलो कर दे और एक वीडियो के वायरल करे ताकि मिथिला क्षेत्र में पता चले, मिथिला के हर कोन में मिथिलांचल के हर एक आदमी के पता चले जे मिथिला सेना एखन निर्भीक भऽ कऽ बिना कोनो लोभ लालच के जनता के लेल काज कऽ रहल छै। तऽ मिथिला सेना से ओ तमाम आदमी जुड़बो करथिन। बहुत बहुत धन्यवाद।